तो भौजी जाँत पर पीस रहल यऽ। तऽ बढ़िआँ रहू। बियाह दान केबे नहि केलहुँ, पहिने गामे पकड़ि लेलहुँ। करबे करबै, बियाहो दान हेबे करतै। लड़की सब जखन भटकतौ लड़ ई की छै भाजी? सजमनि भुजल, पापड़, आलू। नमस्कार मिथिलावासी सब गोटे के स्वागत अछि हमर एगो नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल अछि दुकान पर से। आ ई दांत बहुत बेसी दर्द कए रहल यऽ, ताहि दुआरे के जाय पड़त हमरा रहुआ एकरा झड़ाबैके लेल। देखियौ दाँत किनको लगमे अगर किनको इलाज पता यऽ तऽ एकर इलाज हमरा कमेंटमे बताबू। आबि गेल स्कूल वाला, ओ चलि देलक स्कूल। नजारा कतेक सुन्दर लागि रहल यऽ। ऊपरसँ कनिके जे वर्षा भेल हँ से आओर मस्त भए गेल हँ पूरा एरिया। देखियौ कए कऽ आयत, जहिया लोक नहि कटायत ओहि दिनटा ई दिन तका कऽ आयत। एतऽ आइ मंगल छियै तऽ आइ ई आयल हँ हैया अथी देखियौ, अबै 7 दिन तका कऽ, मंगल बृहस्पति इएह सब दिन टा के ई अबै छै एतऽ केश काटैके लेल। ए देखियौ ई काकी के, गए काकी, कही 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 काकी कही ने। Hello guys. Hello guys. Hello guys. Janaki Nagar. Janaki Nagar में कतऽ दूध भेटै छै? दूधक दोकान हैया छै शंकर भाईजी के, हेबा छै हेमंत चा के दोकान। तू जानकी नगर किया जाइ छी? अपन महींस के लए के दूध। अपन महींस के? तोरा महींसो छौ? नहि छै। झूठ नहि बाज। छै। छौ? कोन महींस छौ? पारा छै। गे पारा दूध दै छै से कहिया सँ? नहि पता। भाईजी दतमनि कए रहल छथि। कहू के सब दतमनि से दाँत मजै छै? भाईजी, दतमनि के किछु विशेषता कहियौ तऽ। देखियौ, दतमनि के बहुत विशेषता छै। खास कए कऽ अगर अहाँ गाममे छी तऽ कोशिश राखू जे दतमनि से। ओना तऽ शहरोमे दतमनि उपलब्ध भऽ जाइ छै। आब तऽ सब ठाम दतमनि अवेलेबल छै। तऽ दतमनि से जँ करब तऽ दाँत तंदुरुस्त रहत, बेसी दिन तक माछ माउस खा पायब। बेसी दिन तक चाहै छी जे हमरा बुते माउस खायल हुए, हड्डी चुआयल हुए, तऽ दतमनि करू। दतमनि से सोनू करा। हँ, निमंत्रण तऽ मानि लेलहुँ। दाँत दुखाइ छै तऽ दुखाइ छै, निमंत्रण मानि लेलहुँ। दाँत अपना जगह छै की। आ जे मिथिलासँ देख रहल छी सब एहि जाँतके विशेषता बुझैत हैब। देखियौ, वाह! आब ओना विलुप्त भेल जा रहल यऽ ईसब, लेकिन तैयो हाथ नहि ने दुखाइ ये? कतबो इक्सी मिक्सी आबि जेतै ने, ई जे जाँत पर पीसल के मजा छै से कतऽ से इक्सी मिक्सी मे हेतै? लगैया हमरा अंगना मे उजैया उठल हँ। इम्हर देखियौ, इम्हर खेसारी दालि के दरड़ि दरड़ि रहल यऽ भौजी, आ उम्हर देखियौ माँ हेबा मूँग उला रहल यऽ। नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार। आब जाइ छी हम रहुआ दाँत झड़बैके लेल। रहुआमे यऽ दीदी, तऽ माँ कहैया जे दूध सेहो कनि लेने जाइ। लागे बुच्ची गै, दूध ला। बुच्ची गै, अथी ला, चाभी ला, जल्दी जाब। सोनम, दूध दही ने गाय। देखियौ भैया, दूध लए लेलहुँ हँ। मको रानी, चाभी दए दिअ जल्दीसँ, लेट नहि करू। चलू, आब हम चली। माँ, अबै छियौ। बस गेलियो एलियो, हमरा टाइम क्या लगतौ? देखियौ, 100 टका या लए लेलहुँ हँ संगमे। देखियौ, हैया ठाढ़ ठाढ़ यऽ हमर राम प्यारी वएह जगह पर जतऽ काल्हि छलै हँ। चाभी लगेलहुँ आ चललहुँ। शीशाके एडजस्ट कए दियै। कहै छै रहुआ जाइ छै तऽ अभी बुढ़िया कहलक जे हमरो काज केने आयब। लाउ लाउ लाउ, जल्दी लाउ। कतऽ के देबो? आबि गेलहुँ हैया एतऽ दाँत झड़बैके लेल रहुआ पहुँच गेलहुँ हँ। देखियौ, एतऽ 2-3 गोटा लाइनमे लागल छथि। हमर नंबर एहिके बाद आयत। आओर गोटा गेबो गेलै झड़ा कऽ। अच्छा, आइ मंगल छलै हँ तैं बेसी भीड़ छलै हँ ने। झड़ा लेलहुँ दाँत, 7 गो कीड़ा निकलल हँ दाँतमे सँ, 7 गो। बेरोजगार छी। बेरोजगारे ने छियै, अगर नहि किछो करै छियै तऽ। पहिने करितहुँ तखन गाम पकड़ितहुँ तऽ बढ़िआँ रहू। बियाह दान केबे नहि केलहुँ, पहिने गामे पकड़ि लेलहुँ। करबे करबै, बियाहो दान हेबे करतै। लड़की सब जखन भटकतौ, लड़का धूप गाममे भटकतै तऽ भटकतै, लड़की सबके भटकऽ न दियौ। लड़की सबके कोन छै? कतौ लड़का गामे लड़की छै, नहि बाहर बुझलियै? घुमैये लए नहि लए जायत। नहि हमरा बुझलियै सबके युग नहि दीदी? छियै। दीदी, देखियौ, हम कहै छी मेन बात, लड़की सब भटकना नहि भटकना बादक बात छै। आब यदि मानि लिअ हम बियाह कए लैतियै आ तहन जे हम तुरन्ते गाँवमे बैसतियै तऽ फेर दिक्कत हेतै ने, कहितै बियाहे दुआरे बाहरमे छलै। नहि नहि, ओ बात ओ ठीक छै। हँ, सुनी लेकिन हमर ओहि सब कहनाइ। दुआरे नहि नहि। नहि नहि, ओ बात ठीक छै, लेकिन आइ ई बात दीदी, गलती छै आइ हमरा दीदी, बुझना से। आइ दीदी हमर बियाह करेने बिना नहि छोड़त। हँ, पहिले बियाह करितहुँ तकर बाद तऽ जे होइतै। किछु किछु कतबो नाङ्गरि पटकैतहुँ तऽ कोनो फर्क नहि छै। आब एखन कनि डर चलू। हमरो बुझाइए। चलू, आब हम अहाँके गप मानै नहि, छी। नहि, जे जल्दी पहिने आब गेल। पहिने तू बियाह दान कए लेतह तकर बाद तू बैसतह, तऽ से तऽ तू नहि केलह हँ। नहि, बैस पर डाउट। बैसल थोड़े छी हम। तऽ वएह ने कहलियौ जे राख बेरोजगार ने तऽ तऽ राख तू ने। नहि छह, बेरोजगार तऽ नहि बैसल छह, थोड़े करैत तऽ छियै। सब किछु होतऽ। नहि बुझलियै, जे ओतऽ करै छलियै ओहिसँ बेसी नीक एतऽ हेतै। नीक आ तऽ बेसी 25 30 हेतै। नहि बुझलियै, 25-30 हजार रुपया कमाइ लए लोग गाँव से एतेक दूर चारू दुनिया घुमै लए रहैया आ घर पर ओते मेहनत करतै से बेसी कमा लेतै। बात ई जे अहाँ सब वीडियो में देखै छी से हमरा सजेशन दिअ, ठीक सजेशन। बात एकदम ठीक छौ, लेकिन लोकक नजर में अबै छै की ते हो लड़का बाहर में छै। धूत बाहर में रहला से की हेतै, लोकक नजर खराब छै। 25,000 लोग कमाइ छै बाहर में, नहि। 15,000 टाका खर्चा छै। लड़की वाला लड़की के माय सबसे पहिले धौ रह दियौ ने लड़की के माय लड़का के माय, हम जे बियाहे नहि करब से। बाहर में छै। ए दीदी एगो चीज हेतै जे बड़ा बियाहे नहि अभिलाषा करब। रहै छै जे हम बाहर जायब घूमब ग, सबसे पहिले हमरा से- सबके युग नहि छियै जे पीसा सनक जीवन एकटा बात बिता लेलियौ। अरे घुमा देबै, बाहर घुमनाइए ने छै, घुमा देबै जे पूरा दुनिया घुमा देबै। अहाँ तऽ इंडिया के बात कहै छी, दुबई लए जाके घुमा देबै। ओ बात अलग भेलो, ओ बात खाली भगवान जे करै छै ने, भगवान के खाली कहियौ जे संग दै से लए। तऽ भगवान देबे टा करतौ, ओहिमे बस तऽ भए कोनो गेलै। दू मत नहि छै। जे कियो अपन बस कर्तव्य करतै तऽ फल बस देनहार ऊपरमे भगवान जे बैसल छै, छथिन से देबे टा भगवान करतै। भगवान खाली संग देथिन ने तऽ बाकी काज ऑटोमेटिक धीरे धीरे अपने आप होइत जेतै। ओ तऽ अपन कर्म करबिही ने। हँ बस अपन कर्म कर्म करबिही तऽ वएह ने भगवान कर्म फल करै देबे टा छियै, करतै, ओहिमे कोनो आन तरह के बात नहि। बस वएह कहियौ जे कर्म होइत रहै ओकर फल भेटैत रहै। बाकी सब चीज बियाह दान दुनियादारी सब चीज अपन टाइम जहिया लिखल हेतै तहिया हेबे करतै। कर ने जल्दी, ओना नहि जायल हेतौ बियाह दान मे जेबो। चलू ने दुर्गा पूजा मे एखन पहिले आ से नहि एकादशी हेतौ। हँ शरबत पीते तैं देलियै हन नेबो। देखियौ देखियौ दीदी एतऽसँ लए के एलहुँ दूध आ एतऽसँ लए छै घेरा आ नेबो दीदी दए देलक। आबि गेलहुँ या अङ्गना वापिस रहुआसँ लए कऽ गेलहुँ आ ई लए के एलहुँ हँ घेरा अथी सब। बड़का माँ एगो चीज देलियै, दूगो चीज लए के एलहुँ हँ, घेरा छौ आ नेबो छौ। चलि देलहुँ नोत खाइ लए मनु भाइजी अङ्गना। भाइजी अङ्गना नोत खाइ लए। नोतमे देखियौ की सब यऽ, भात दालि तते रास आइटम यऽ, नामे कहैमे 10 मिनट लागि जायत। ई की छै भाइजी यौ? सजमनि भुजल, पापड़, आलू कोबीके तरकारी, ई कथी छै भिंडीके भुजिया, ओलक चटनी आ दालि भात घी, ई तऽ कॉमन यऽ। एम्हर भजियो या बैसल यऽ। आई ब्राह्मण में छथि हमरा एहिठाम हमर आदरणीय पूजनीय बाबा दादाजी के एकोदिष्ट छियै, ओहि उपलक्ष्य में हम सब छी। सोनू हमर ब्राह्मण देखै छै सब चीज लागल छनि हिनको। हमहूँ बैस गेलहुँ ब्राह्मणे संगे, भन्ने बैस गेलहुँ हँ की। चलता फिरता दोकान देखियौ, स्कूटर पर एहि लूना पर के सामान देखियौ ध्यान से कतेक रास छै। कैमरा के फ्रेम में नहीं आबि रहल ये पूरा, देखियौ बाप रे बाप। एगो अथी दए दियौ मालिक, ओहो दए दियौ एकटा ई सोया स्टिक। वाह लाजवाब, चलता फिरता दुकान से कम नहीं है ई। मोबाइल में चलि रहल ये ब्लॉग, एखने स्कूल से कॉलेज से आयल हँ, हमर ब्लॉग चला कऽ हमरे लगमे से अछि। मोटू अच्छा लगता है ब्लॉग देखने में? मैं था इसलिए अच्छा लग रहा है। तो तुम थे इसलिए अच्छा है, वैसे अच्छा नहीं था। ए यार क्या बताया जी, गोली गई गोली एक गोली माधव भाजी गोली नहीं किछु बजैया। अंगना के माहौल देखियौ, एम्हर भौजी के देखियौ आँखि के पलक नहीं झपकि रहल छै। भौजी ये पलक झपकाब कनी। एम्हर बड़का माँ के देखियौ आ एम्हर हे शो देखियौ, बाप रे बाप। ईशान फिशान भरि दिन देखैत रहियै सब। भौजी खाना खायल जा, भात घेरा के भुजिया, एम्हर भिंडी के सब्जी, बस खाओ और आराम करू।